हमरा ई ब्लॉगिंग करैके मन करैए, किछु ब्लॉग हेबाक चाही। आओर अहाँ हो मंगला पड़ल रहा खेंगरा और के सुतल रहा। दरभंगाके मुख्य सड़क जे छै ओहि पर छी। प्रणाम मित्र लोकनि, हमही छी रवि कौशल आ उपस्थित छी नव ताजा ब्लॉगमे अहाँ सब गोटेके बीच। अखन ठंडा काफी छै और ठंडामे किछु हम कऽ नहि रहल छी और बहुत दिन बाद सेहो उपस्थित छी अपन अहाँ सब गोटे के संग एहि चैनल पर अहाँ हमरा देख रहल छी। और चाहब जे आइ हम किछु, हमरा ई ब्लॉगिंग करैके मन करैए, किछु ब्लॉग हेबाक चाही और अहाँ सबके लेल, हमरा लेल, सबके लेल एहि ब्लॉगके जरिए हम अहाँसँ जुड़ब। और चलू आइ किछु ब्लॉगिंग करै छी। आइ हम बाजार जाइ छी घूमऽ और किछु देखै छी एहन खास, और अहाँ अहूँ सब देखब, हमरा संग बनल रही। और ओहिसँ पहिले किछु देखाबऽ चाहै छी जे साँझ भऽ गेलै और देखियौ ई देख सकै छियै टाइम, अखन बेसी तऽ टाइम नहि भेलैए, 5:26 और हम सीधा चलै छी अपने सब। अखन साँझके छै और साँझ भऽ गेलै। ई हमर घर छै, देख सकै छी, और ई हमर चार्जर टाँगल छै और ई देख सकै छी कते अन्हार भऽ गेलै। अभी ज्यादा टाइम नहि भेल हेतै, 5 5:30 के आसपास इएह टाइम हेतै। और देख सकै छी और देखै छी पूरा अन्हार, साँझे सकाल पूरा अन्हार भऽ गेलै। और ई हमर घरके बालकनी भेलै जे एतऽसँ अहाँ सबके पूरा नजर आबैत हैत, लेकिन खासकर अन्हार छै। और चलै छी मार्केट, देखबै छी अहाँ सबके किछु नव ब्लॉग। अखन हम मधुबनी और दरभंगा के मुख्य सड़क पर छी और ई सड़क छै कॉलोनी के गेट के बाहर छी और देख सकै छी आवाजाही लगातार गाड़ी घोड़ा के। मधुबनी दरभंगा के मुख्य सड़क जे छै ओहि पर छी। और चलू आगा ब्लॉग के आगा लऽ चली, बढ़ाबी, अहाँ सबके आगे आगे घुमाबी। और ई देख सकै छियै जे आवाजाही छै ई सड़क के, सबसे बिजी सड़क हम मानबै। और ई सड़क के जे कहबै आपाधापी जे होइ छै जे सड़क पर देखै छियै बहुत भीड़ भाड़ जाम एहि सड़क पर रहै छै हरदम। हाँ, सुनना है, सुनाइए, इसीलिए तो आप पे दिए हैं। नहीं, कोई डायलॉग ही बोल देते, खो मंगला पड़ल रहा खेंगरा और के सुतल रहा। हाँ, नहीं होए, नहीं होए ते ई गीत गा सरकाई लो तकिया जारा लगे। हाँ, और बिस्तर में कथी के लुगाई बहुत प्यारा लगे। बिस्तर में लोग सरकार पाई नहीं देती है। ठंडा का ये स्थिति है। ई भालू बन के आए हैं, ई भालू बन के आए हैं, पूरा भालू लगे छै। दाता दाता, अरे यार डोली लूट ले यार। कौन? चलो रे डोली उठाओ कहार पिया मिलन की रुता जानी दुश्मन। हां, वह में का गुंडा लग रहा है, ई वह में का गुंडा लग रहा लग रहा है। वह ई त है, कनी लाइट में आवा दियो न इनका तब ना। देखियो ई वह छै जानी दुश्मन के विलेन छै। अच्छा, संजीव कुमार पूरा एकदम भालू बनि रहल छै। ई ठंडा जे है केकरो छोड़ऽ वाला नहीं, सबके भालू बना रहल छै। वही वही पिक्चर है उसमें भूत जो है ना सुपर हीरो है, सुपर हीरो है ना, उसी पे है। हाँ, फिल्म बहुत अच्छा बनल है। यहाँ फिल्म के प्रशंसा हो रहा है, आग के प्रशंसा नहीं। वही आग करे वाला के हमेशा धन्यवाद ज्ञापन करे के चाही कि वीडियो बना बना के फोटो लगाओ। ले लिया। वीडियो।